वाह ई ई, आ, आब अर्जुन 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 जे है तीर तनतै आब फँसि जेतै ई दुर्योधन। आब दुर्योधन फँसि जेतै। ए ए देखियौ अर्जुन के तरफ से कते सेना है। ई आब तऽ गद्दा छोड़ा ये मैं ये मैं जेतै। रे बुढ़ौरा रे मोबाइल हम एम्हर हमर घर में ठिकियाबै छी कि हमर मोबाइल कतऽ है आ ई बुढ़ौरा रामायण आ महाभारत लगा के एतऽ देखैया। हाँ हमरा सीरियल देखे के बेर भेल तऽ हम जाके देखलियै मोबाइल के कि हमर आय मोबाइल आय कतऽ आय रखा गेल। कहि हमरा देखे के शौक है कि नहीं है? तऽ की देखतन? आय। की देखतन? हमर तऽ बेटा हम पंजाब देखब से सीरियल सिनेमा ही की देखतन? हमर बेटा जे है भेजलक है पंजाब से हिनकर मोबाइल। बेटा हिनके लए भेजले हन। हिनके लए अरे, भेजले। हमरा भेजले सीरियल हन। देखे लेल। आ ना भेजले है ये। का कहै छी कि रोज के रोज हम मोबाइल जैसे खोलै छी तऽ देखै छी दोसरे महाभारत रहिए चालू भेल एहिमे। महाभारत हम देखै छी दोसरे महाभारत के बुढ़ौरा देखैत रहिए। बुझलियै? महाभारत एके गो बनलै तऽ फेर दूगो के बारे में की बात कर आइ के बाद मोबाइल हमर छुइहत नहीं। आइ के बाद हिनकर मोबाइल छुइहत नहीं। फेर केहन बात? हमरा बेटा के मोबाइल हमरा दियौ। हिनकर बेटा भेजल के हिनकर महाभारत देखेला, उहे महाभारत देखेला। हमर बेटा के मोबाइल है हमरा दियौ, हमरो हक ना, है। हमरा के देनी? हैं? अहाँ सिर्फ ओहिमे ऑडियो देखबै, हम खाली ओहिमे वीडियो देखबै। वीडियो महाभारत वाला वीडियो देखतन। हैं? महाभारत वाला हमरा सीरियल देखेला भेज देले छथ हमर घर वाला। अरे एके गो महाभारत बनलै तऽ फेर दूगो के बारे में किया अहाँ कहि रहल हम छियै? सीरियल देखेला खोज रहल छी मोबाइल कि कतऽ रख देलियै, कतऽ रख देलियै। आ ई बुढ़ौरा तऽ लेके ई पलानी पर अहाँ के सीरियल के लागल है आ हमरा महाभारत के अथी लागल है। हैं? बुढ़ौरा तू तू कोन महाभारत देखै छै हमरा सबटा पता है। अरे कोन यार, महाभारत तीर देखै छै छलै हमरा तने सबटा पता है। दुर्योधन पर। अर्जुन छलै तीर तने दुर्योधन कोन पर। तीर धनुष तू देखै छै ने एहि मोबाइल में हमरा सबटा पता है। ए केहन जनाना है ई का? हैं? हाँ, केहन हमरा जनाना बेटा छी? के मोबाइल पर केहन एते जनाना बजे। छी? बुढ़ारी में घिउरारी करै छथि। अहाँ खाली ओहिमे ऑडियो देखियौ, हम खाली ओहिमे वीडियो देखबै। तैं? हाँ। तैं कहै छी सब दिन हमर बच्चा सब मोबाइल छुबे नहि करैया तऽ एहिमे दोसरे दोसरे महाभारत कतऽ से आ जाइए? जैसे हम मोबाइल खोलै छी वैसे ही आ जाइए। अरे तऽ वएह ना लगा लगा के भेजने महाभारत रहियै बुढ़ौरा। हैं? जाहिमे अर्जुन आ कृष्ण के कहानी है। हैं? अखनी जे अर्जुन तीर तने छलै दुर्योधन पर, बाप रे हमरा बुझाइए छुटो गेल होतै तीर। लाउ ना ये देखै छियै कनि दोसरे तीर मोबाइल। तोहर बुढ़ौरा छूटै छौ। दोसरे तीर तू तऽ दोसरे तीर के निशाना लगौले छै। बाप रे बाप, ये कहाँ से ई नतीन हर जाइ छै लेले घर फेर में? फालतू बाजी हत ना। से नहीं जाए। कह देबै मुँह समार के बाजत। ये बेटा के संपत्ति पर आइ के तोरा बाद हक हमर हो गे? मोबाइल छुइहत नहीं। हैं? बेटा के संपत्ति ई पर तोरा बुढ़ौरा हक ना हो? कदम कऽ देले। ला जल्दी मोबाइल। ए लिहत ना चलत। आ देख हमरा हमरा से बुरा सीरियल कोई देखे नहीं होतो, के लेल। केस फौजदारी कऽ आ ई देबो हम। मोबाइल लेके तोर एना पंचायत रसमंजलि बैठल केले हो तोरा पर हम। रसमंजलि महाभारत आ रामायण कुल हमरा महाभारत आ रामायण देखा देबै। पर पंचायत बैठा देबो हम। ए, केस कथी के फौजदारी कऽ पंचायत? देबो। कोन सरपंच आ कोन मुखिया हमरा बीच में बाजत? तू देखबी आँय? का? तू देखबी? हमर धान हमरा जेना मन है तेना हम चलाएब, जेना मन है तेना रखब। जते हम आदर करै छी कि हमर पुतहु पंच, है, सरपंच, आ हमरा सर पर बैठल पंचायती, जाय आई। हमरे सिखबै छथिन। हैं, हमर बेटा वाला मोबाइल रखने है, ई 4G mobile हमरे है, हम ही देखब एहिमे। हाँ, तऽ आ हम नहीं देखब। हाँ, तऽ हमर तऽ हमही ना देखब। हमरा देखब एहिमे अखनी तीर छूटे नहीं वाला देबै है। नहीं, जा जा जा। मोबाइल अहाँ देबै कि नहीं देबै? नहीं देबै। नहीं देबै अहाँ? नहीं देबै। देखा तू अहाँ के। क्या जे मन से तू कर। यार रुकू ना गे। मोबाइल के ये हमरा मोबाइल दू ना गे। आ यार दून के कुछ मार, भ ना कुछ जेतै, कऽ देले, आ तीर लागि जेतै तऽ एकरा हम छोड़बै नहि। ये लो रे ये। आ दुर्योधन जे कुछ कऽ देतै अर्जुन के, तऽ एकरा हम छोड़बै नहि। छोड़बै नहि यार। हैं? आइ देखी तऽ, ई तीर तन्ने छलै दुर्योधन अर्जुन पर। छूट गेलै। ये मोबाइल दे रे ये। मोबाइल। मुझौ सके। कह देली ने नहीं देबै। हम कहली जा। ना मोबाइल दिया। हैं? ये अर्जुन के तीर मोबाइल लागि रखने जेतै छी, लेकिन ये। कोई शौक सरदार बेजा हमरा मत नहीं भऽ जेतै अगर तीर लागि जेतै की अर्जुन बेजा माँ के भऽ जेतै? देखत बहुत परेशान कर रहल छौ बाबूजी हिन हमरा। दुर्योधना के अर्जुन माँ के लड़ाई होइ छलै। एते परेशान करतन तऽ हिनका अर्जुन हम छलै पंचायत तीर बैसा तन्ने। देबै। आ लागि जेतै ओकरा तीर तऽ हम कोनो इतना नहि छोड़बै। हैं, से बुझि लियौ हमरा। बुझ जात, बहुत परेशान कर लेलन हमरा। तऽ की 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 भऽ जेतै? की भऽ जाइए? अब अत्यंत हो गेलनि। अब ज्यादा परेशान करतन तऽ हिनका पे पंचायत बैसा देबै। पंचायत बैठेबै? हाँ, पंचायत बैठेबै। हैं? ए, बैठाउ नहि ये। बुझ तऽ ले। हम नहि डराइ छियै बुझ केकरो ले। से। हैं, बैठाउ पंचायत। हाँ, चलो। चल, चलू पंचायत में। चल। चलू। इतनी उम्र में केना अंडा के कार्टून चोरा लै छी रे? अरे हरे, मुड़ी उठा। अरे तू तऽ और जे छै से मुर्गा पूरा फार्म के सुन कऽ दै छी रे। आँय, एतनी उम्र में सरपंच मुखिया जी प्रणाम। प्रणाम मुखिया जी प्रणाम। कहलहुँ हँ एकरा सबके छोड़ू, हमरा समस्या के समाधान निकाल दिया, हमर पंचायत कर दिया। रे तू दुनू जे छै से त बैठता दिन भर पंचायतीये करबै मुखिया जी, और काम सब है कि ना अपना सब? की करबै सरपंच साहब, बैठू। आब तऽ जे छै से अपना सबके इएह धंधा छै, तऽ जनता के जे सेवा करै लए एलियै हँ तऽ जनता के तऽ सेवे नहि करबै की समिति साहब? मुखिया जी मुखिया जी पहले हमरा फैसला कऽ दिअ, बुझलियै? हमरा दुनू आदमी में जे है ससुर आ पुतोह में झगड़ा भऽ गेल है मोबाइल के लऽ कऽ, बुझलियै? बेटा हमर पंजाब रहै है तऽ एकटा 4G mobile जे है खरीद कऽ भेज देलकै। आँय कि जरूरी है खाली पुतोहुए देखतै ओहिमे फिल्म? आँय आ हम जे ओहि मोबाइलमे जे है सब दिना महाभारत देखै छली, हँ, आ से हमरा हाथ से छीन लेलक हन, कहलकै हमरा से के है, हमरा से के है, एकर से हमर बेटा नहीं है। ई 4G mobile खाली जुआने जान देखतै आ बुढ़वा नहीं देखतै। अच्छा चुप रहो, अहाँ के बात सब सुन लो। की समिति साहब? हाँ सरपंच साहब सुन लियै ने? सही बात। अहाँ जे छै से कनिया सब बात सुनाउ। मुखिया जी हमर घर वाला पंजाब रहै छथिन। अच्छा। हाँ ओतऽ से हमरा सीरियल देखे में जे दिक्कत होय हाँ, तऽ हमर घर वाला 4G mobile हमरा भेज देलखिन, 4G हाँ, स्क्रीन टच। अच्छा, ओतऽ से पठा देलखिन सीरियल देखे ला, सास बहू सीरियल हम देखैत रहलियै। अच्छा अच्छा। तऽ हमर ससुर की करै छथिन, एहिमे महाभारत लगा के देखैत रहै छथिन। अच्छा। हमर सीरियल के टाइम तऽ निकलि जाइए, हाँ। हम तऽ नहि देख पबै छी। हम रात के मोबाइल जे खोलै छी तऽ मोबाइल खोलते ओहिमे दोसरे महाभारत चालू भऽ जाइए। बुझियौ एकेगो महाभारत बनलै तऽ दूटा केना भऽ गेलै? दिन के एगो देखबै राति के दोसर देखा जेतै। आब जे छै से महाभारत तऽ एकेटा सहिए बनलै, सब जानि रहल छै। आ वएह देखै छलियै हम महाभारत। अर्जुन जे तीर तने छलै दुर्योधना पर आ दुर्योधना तने छलै अर्जुन पर, आ अर्जुन के जे कुछ होतै एकदम नतीजा कऽ देबै, छोड़बै नहि जान। देखै छियै मुखिया जी, देखै छी? ठीक रह, ठीक। सब देख रहल छै कनिया, अहाँ शांत रहू। समिति साहब हाँ। अरे हमरा एगो बता दिया बात, उ जे अर्जुन मा तीर तने रहे दुर्योधना पर से उ तीर छूटलै कि नहि छूटलै? चुप, अभी अभी समस्या के समाधान नहीं भेलै तो तीरे धनुष पर पड़ल हौ। आय अर्जुन माँ के कुछ होतै मुखिया जी तऽ बेइज्जती करबै। बोलियो ना कहियो ना। तऽ साफ अथी छै सरपंच साहब, निर्णय की हेतै से निकालल जाय। सबटा पंच मिल के निर्णय निकालू एकर। ए मुखिया जी पहले हमरा ई बात के जवाब दिया की? उ भी सरे से जे कृष्ण जी जेरा अर्जुन के रथ पर रहै भोरे से ओकरा खाना के देलकै कि नहि देलकै, कि भूखले है? देखियो ने, देखियो ने बुढ़वा के अपना रात में खाना मिलतै कि नहि मिलतै सेहो बुझल नहि छै। आ ई श्री कृष्ण जी खाना खेलखिन कि ना, अर्जुन तीर छोड़लै कि ना, से एकर ध्यान लागल ई बुढ़वा के। चुपचाप रह, चुपचाप रह। की चुप रह बुढ़वा? पंच के तू मानै छै घरमा? की लबा लबा बाजै छी? की लबा लबा बाजै छी? की बाजै छी? अरे शांत रह। पंच के भेल ना है। पंच के वैल्यू है कि नहीं? हेयो बाबा, हो बंद रहो ना, यहाँ सरपंच साहब है, समिति साहब, मुखिया अहाँ जी सब मुँह ताकै छी, हमर फैसला करू ना जल्दी। अरे फैसला होतै ना केना? रे पंच के मानबी कि नहीं मानबी? हाँ। नहीं तो करे है। और काम है कि नहीं? काम करू का पूरा दिन बैसा रहू भर दिन यहाँ पर। समिति साहब शांत रहो, सरपंच साहब शांत हे चुप, अहो के कह दै छी बेटी पुतौ छी, गांव के बेटी पुतौ नाइत रहू, एना ससुर साथे नहीं करियो, बुझलियै? आर के बेटी पुतौ नहीं है गांव में। स्वाद अछि, अहाँ ससुर छियै तऽ कनि लत भऽ कऽ रहबै, पुतौ छी ने अहाँ कते छै एलियै हन, अहाँ मुखिया लगै पंचायती करै लए एलियै हन तऽ अहाँ जे छै से निराधान हुआ देबै ने। मुखिया जी की बेटा के संपत्ति पर पुतौए के हक रहै है? हक रहै तऽ कोनो बात नहीं, हम कहलियै जे अहाँ ऑडियो देखब आ हम राति में वीडियो देखब। सुने ना, सुने ना, सुने ना। से खुला देखे ला मार के न रहै है? हमरा ई बता दिया, उ जे तीर तने रहै दुर्योधन पर अर्जुन मा से तीर छूटलै कि नहीं से बताओ। अहाँ जे छै तीर यहाँ छोड़े लए एलियै हन कि समस्या के अहाँ फैसला करे लए एलियै हन? आँय समस्या खत्म करबै कि तीरे तानने रहबै से है ना? आँय ओहि महाभारत में जे कुछो होतै अर्जुन मा के तऽ एकरा मातुल बिता देबै। बरोबर, तोरा महाभारते पर पड़ल हो, एता फैसला करे लिए समस्या के समाधान सुनै छियै? हाँ आप जतेक जल्दी हेतै सरपंच साहब जी जी बोलू ना तऽ बोलियो ना। चुपचाप छियै। ए मुखिया छथिन तऽ हम फेर के अहाँ जब छेबै छियै तऽ हम सब की बोली? फैसला नीक जगह करथिन मुखिया जी। तऽ नीक जगती करबै। अगर एलियै ने हमरा दरवाजा पर, एतऽ जे छै से पंच में एलियै हँ ना, तऽ अहाँके पंच के बात मानऽ पड़त। हाँ मानबै, एकदम मानबै, लेकिन एकर कहियो लोलना ठोलना के ठीक करे। ई बुढ़ौरा के कहियो कि बुढ़ारी में घिउढारी न कर। ठीक होइले। बुढ़ारी में घिउढारी नहीं करी। धोराजी अहाँ के पुतौ हम ओकरा शांत क देले त बेचारी चुपचाप बैठल छै, लेकिन अहाँ जे छै से बड़ फरफर बोल रहल छी। घर में एक गिरथान बनल है त एक दहेज में के 10,000 रुपया बाकी है, बाप रखने है 10,000 रुपया। जतना मांगे है दहेज उहेज वाला बात नहीं लियो त उ सब पिछला बीतला बात है, आराम कहानी नहीं सुनाओ, बुझलिए? एना करबै त दुनू ससुर पुतौ के हाथ पकड़ब आ आई पंचायती में सब बाहर क देम। फिर कहियो समस्या आवे ल के हम कहियो अहाँ के समस्या हम नहीं लेब। अरे सामने में खड़ा हुआ सबसे पहले कहियो कहियो फैसला करू जल्दी। अहाँ दुनू गोटा के बात हम सब सुन लो। अब पंचायत के ई निर्णय भेल जे मोबाइल जे छै से पंचायत में जमा करे के ये, ताकि ढोरबा कोन महाभारत देखै छले नहीं देखै छले से मुखिया जी देखतै। हां हां हां, आज अहाँ कोन अथी सीरियल देखैत रहलियै जे मुखिया देखतै? नहीं नहीं मोबाइल हम नहीं देबै, हमर सीरियल छूट जात। मुखिया जी अरे उ तीर जे तन्ने रहे से केकरा लाग गेलै से जल्दी बताओ ना, कहीं भीषम पितामह के त ना लाग गेलै। पहले समस्या खत्म करू ने, मोबाइल जमा करू ने, जमा करो ना, मोबाइल लाओ एमहर। ना ना मैंने केना मोबाइल दे दियन, हां सीरियल छूट जाए। हां तो सीरियल छूट जाते, हमारे महाभारत नहीं छूटते हैं। उ तीर केकरा लाग गेलै केकरा नहीं से पता नहीं लगलै ना हमरा। हाय तू शांत रह सरपंच जी, मोबाइल ओकरा से लिया। मुंह के देखै छी मोबाइल लिया, मोबाइल मोबाइल लाओ ना। हां 500 पर का हाथ छै, लाओ ना मोबाइल। हम माने छी पंचायती के, हम नहीं पंचायती के माने छी, पंचायती के नहीं माने छी। एनो खाइ पे लिखे मोबाइल लके पंचायती करतै लोग। हां मेन जर है ई त ई कर सरपंच साहब जल्दी से हटाओ जनानी बुढ़ौरा जे भेलु से तोरा कर दबा सही भेल। जाओ यहां से जाओ, जे मुखिया जी के मारे पर जाओ यहां से के मारे पड़तै? मोबाइल लके पंचायती होइ छै बुढ़ौरा। समिति साहब देखो त लाठी लगा कनिया होगा करतै। मोबाइल लेके कत सुनले न रहिया, कत सुनले छलियै ना मोबाइल लेके, मोबाइल मुखिया लेके सरपंच लेके पंचायती करतै। जे फैसला है से माने कत सुनले छलियै? जाओ मेन जर ई है ना, हम अहाँ के दो देवी वाला मोबाइल चालू भ जेतै। फैसला अरे समाज जे फैसला कर देलकै है, फैसला करा। हां ए टंटर वाली मुखिया ने बनाला समाज जे फैसला करे से बात के माने। बुढ़ौरा तोरा करना बसे त हां बेटू, हां तोरा करना बसे त तोरा तुम को वैसे देखियो महाभारत नहीं देखते ना हमें तैती कपार ना हमर मोबाइल छीना के कपार मोबाइल देला। ओहो मेरे में जाना हो देबा हमरा के, जाओ ना भाग से देबा मोबाइल देबा। ए कनिया जाओ ना, ये एक कथा जाओ, एक कथा जाओ, अरे बारी कथा जाओ करै छै ना, पंच के वैल्यू है कि ना है? एक कथी का भेल? हमरा मोबाइल दिया। सुनो पहिले हम कथा में सुनले छलिया कि मोबाइल लेके मुखिया सरपंच पंचायती करै छै। एकरा राति में छै से देखबै ने जे कोन तीर छूटै छलै आ कोन अहाँ के सीरियल सास बहू वाला छूटै छै। हां से देखबै ने त तै दुआरे अहाँ के मोबाइल दो देबै। अखन अहाँ चुपचाप चलि जाउ। ठीक छै, जल्दी से देख दिया। हां जाउ, अहाँ एतऽ रहबै त बात बढ़िते चलि जायत। ठीक से हमरा मोबाइल के किछु नहीं होके चाहिए। अच्छा जाओ, हमारे स्क्रीन टच मोबाइल है, एको को टच नहीं लगे के चाहिए। बहुत अच्छा से एकदम जैसे अरे बहुत है घर के बिगाड़ के छोड़ देना। बैठो बैठो, बड़ी जैसे से ई औरत हते से बड़ी एकदम जैसे हमर बेटा वाला संपत्ति ओकरे भ गेलै, ओकरे हां बेटा ओकरे भ गेलै हमर। अहाँ जे भरि रात देखबै में की? हां हां मुखिया जी, ए मुखिया जी समिति साहब के हाथी औता। मुखिया जी हां अरे कहीं मोबाइल दिया। कथी ले? अरे हमरा ई देखो के कि उ तीर तन्ने जे रहै से छूटलै कि नहीं छूटलै। बुझियो हम कोन बेजा बात कह देलियै। आ अर्जुन के रथ पर जे कृष्णा रहै उ भूखले रहै भिनसरे से, उ खाना खेलकै कि नहीं खेलकै, आ उ तीर बुझाय भीषम पितामह के लागि जेतै त अनर्थ भ जेतै। छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखो के लेल अखने एएम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।